हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम प्रभु यीशु मसीहक नामसँ अहाँके धन्य कहै छी, अहाँके नमस्कार सेहो करै छी। प्रभु यीशु मसीहक नामसँ जे किछु अहाँ करै छी ताहि बातक लेल प्रभु प्रसन्नता होइत छै। आजुक विषय जाहि वस्तुके लऽ कऽ हम अहाँके सम्मुखमे उपस्थित छी ओ विषय वस्तु थिक दुःखक कालमे शरम नहि करबाक। मनुख दुःखक कालमे बहुत शर्मिंदा भऽ जाइ छथि। एकटा उदाहरण हम अहाँके देब। ओ उदाहरण थिक, मान लियौ अहाँ बहुत नीक लोक छलहुँ, अहाँसँ एहन किछु बात भऽ गेल, अर्थात अहाँ तकलीफमे आबि गेलहुँ, अहाँके धन सम्पत्ति कोनो कारणे एम्हर ओम्हर भऽ गेल, अहाँके नौकरी चाकरी छिना गेल। ओहि कालमे मनुखके बड़ शरम आबैत अछि। ओ सोचैत अछि कि आब की करियै, आब कतऽ जइयै आ केकरा कहियै, कोना कऽ हम गप करियनि, अपन बातके केना कऽ दोसराके कहियनि। ई सबटा शर्मके गप मनुख जातिके जिंदगीमे स्वाभाविक रूपे आबैत अछि। हमरा सबके स्वभावे एहि तरहके अछि आ हमरा सब इएह एहि बातक लऽ कऽ आगाँ देखै छी। मुदा एहिठाम पतरस बाजैत छथि कि दुःखक कालमे केकरो शर्माबैके आवश्यकता नहि थिक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह जे स्वयं परमेश्वर छलाह, हमरा लोकनि एहि बातक जानैत छी, जहन हुनका जिंदगीमे दुःखक काल भेटलनि, अर्थात जहन हुनका क्रूसक मृत्युक दिस लोक लऽ जाकऽ, अर्थात लोग लऽ जा रहल छलनि, तो की शर्म केलखिन? ओ शर्म नहि केलखिन। हुनका पता छलनि कि हम जे किछु कऽ रहल छी ओ पिताके लेल कऽ रहलहुँ हेँ, आ हम जे किछु कऽ रहल छी अपन धियापुताके लेल कऽ रहलहुँ हेँ, अर्थात पिता स्वयं पूत बनिकऽ धियापुताके लेल काज कऽ रहल छी। एहि बातक मान्यता, एहि बातक पक्का विश्वास प्रभु यीशु मसीहके हृदयमे छलनि। ताहि दुआरे दुःखक कालमे शर्मक कोनो आवश्यकता नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पुनः कि परमेश्वर एहि बातक सिखा रहल छथि कि जँ अहाँ एम्हर ओम्हर भऽ रहल छी, जँ अहाँक मन एम्हर ओम्हर जा रहल अछि, जँ अहाँ एम्हर ओम्हर ताकि रहल छी, तहन परमेश्वरके एहि बातक लेल धन्यवाद दियौन कि अहाँ एम्हर ओम्हर ताकैत छी एहि दुआरे कि प्रभुके देखिए। जँ अहाँ एम्हर ओम्हर देखैत छी अपना लेल, तहन ई काज नहि करियौ, किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ धन्य भऽ कऽ हुनका जिंदगीमे आबियौ। तहन दूटा बात आजुक कार्यक्रममे हम अपनेके बतबऽ चाहै छी। पहिल काज कि अहाँके जहन ओहन स्थिति भऽ जाय कि शर्माके घड़ी आबि गेल, ओहि कालमे प्रभुके याद करियौ, पहिला बात। दूसरा बात कि अहाँ जहन ओहि कालमे फँसि गेलहुँ हेँ आ कोना कऽ निकलब, तऽ ओहि कालमे खूब प्रार्थना करियौ। यह दूटा काज जँ अहाँ अपन जिंदगीमे केनाइ आरम्भ कऽ देबै तऽ प्रभुके सेहो प्रसन्नता भेटतनि आओर अहूँके काज भऽ जेतै। एतद जतेक शर्माके गप छल, शर्माके गाथा छल, शर्माके समय छल, ओहि सबटासँ प्रभु अहाँके ऊपर कऽ कऽ अपना लगमे लऽ अयताह। एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि जे केओ हमरा ऊपर विश्वास करैत अछि आब ओ हमर भऽ गेल, आब हुनका हम अपन डौढ़ी परसँ कहियो नहि भगेबै। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन डौढ़ी परसँ अपन धियापुताके कहियो भगाबैके इच्छा नहि राखैत छथि। अहाँ बड़का बड़का गलती कऽ देबै, एहिके बादो प्रभु यीशु मसीह कहियो अहाँके अपन डौढ़ी परसँ नहि भगौथिन। भऽ सकैए किछु डाँट फटकार भेटत, जेनाकि हमरा सब गलती करलाके बाद अपन माय बाबूसँ डाँट फटकार पाबैत छी, एहि तरह प्रभुसँ हमरा लोकनि पाबि सकलहुँ हेँ। मुदा कहियो परमेश्वर अहाँके अपन डोरी परसँ नहि भगौताह, ई बात सत्यक थिक, ई बात पक्का थिक। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि आब जे केओ हमर धियापुता भऽ गेल ओ तऽ हमर अछि, हम कहियो हुनका अपन डोरी परसँ नहि भगेबनि। हमर मित्रवर, हम यहाँ पर एकटा बात देखै छी कि मनुख बहुत बेर दुखक कालमे आबि कऽ विचलित भऽ जाइ छथि, अर्थात हुनक एतेक विचलन भऽ जाइ छनि, ओ सोचैत छै कि आब की करूँ आ की नहि करूँ, आ ओहि कालमे लोक किछु किछु एहनो निर्णय लऽ लैत छथि जे हुनका नहि लेबाक चाही। एहिसँ हुनका व्यक्तिगत रूपमे तकलीफ सेहो होइत छनि, समाजके सेहो तकलीफ होइत छनि, आ प्रभुके तऽ बहुत पैघ बहुत भारी तकलीफ भऽ जाइ छनि। एतद दुःखक कालमे प्रार्थनाके साथ आरम्भ करू कि प्रभु ई तरहक दुःख आबि गेल अइ, आब शर्माके घड़ी हमरा जिंदगीमे आबि गेल अछि, मुदा हम की करू। एहिठाम पतरस एहि बातके सिखा रहल छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ पहिल पतरसक पोथीक दोसर अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 15 पदमे ओहिठाम ओ सिखौने छथि। ओ गारि सुनि कऽ गारि नहि पढ़ैत छलखिन, किएक तऽ बदला लेबाक भावना हुनका मोनमे नहि छलनि। ओहि बातक जानैत छलखिन कि आब जे किछु हमर अछि ओ पिताके अछि, हमर तऽ किछो नहि अछि। जहन ई विश्वास अहाँके भऽ जायत कि जे किछु हम छी ओहिमे पिता छथि, जे हम चलि फिर रहल छी ओहूमे पिता छथि, जे हम गपशप कऽ रहल छी ओहूमे पिता छथि, जे हम खा पी रहल छी ओहूमे पिता छथि, अर्थात सब किछु पिताके माध्यमसँ अहाँके जिन्दगीसँ भऽ रहल अछि। जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास केनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ हम कहब कि नीक रीतिसँ अहाँ परमेश्वरक धियापुता भऽ गेल छी। जहन अहाँ नीक रीतिसँ परमेश्वरक धियापुता भऽ गेलहुँ हेँ तऽ आब शर्माबैके कोनो बात नहि। मान लियौ अहाँ एहिठामसँ एकठाम जा रहल छी आ बाटमे तरह तरहक समस्या आबि गेल, बरखा हुअ लागल, मान लियौ अन्हर बिहाड़ आबि गेल, तऽ की अहाँ ओतऽ नहि जेबै? अन्हर बिहाड़िके काटि कऽ तकरा कने देर रुकि कऽ देखि कऽ आ तकरा बाद आगाँ बढ़ियौ, इएह ओ चाहै छथि। मुदा परमेश्वर जानैत छथिन कि हमरा सभक जिन्दगीमे अन्हर बिहाड़ि तऽ अयबे टा करत, किएक तऽ दुःखक काल सेहो टा अयबे करत। ई बात सत्यके थिक, एकरा केहो टाल मटोल नहि कऽ सकैत अछि। मुदा हमरा सबके ओहि कालमे खूब नीक रीतिसँ प्रभुक साथ रहबाक अछि। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दऽ रहलहुँ हेँ।